कन्या, कन्या, हाय हाँ, एक से बेर कहै छ पुरना बात के नहीं याद कर, झूठे मूठे के टेंशन नहीं कर, तो सुनबे नहीं करै छ। आयल नाश्ता खा त, नाश्ता खा चुपचाप, दवाई खाइ के टाइम बेसी भ गेलै, खा खा ना। माय हमरा खाइ के नहीं मन करे, ल जाओ। हे कन्या, टाइम से जे तू नहीं खेबह त दवाई दारू केना खेबह से कह त। आइए हमरा ससुर के साथ की भेलै से कम न पहिले अहाँ। कन्या पहिले तू खा आ सबटा बात हम तोरा कहब, शुरू से अंत तक कहब, पहिले तू खा। माय हम कते अभागिन छियै, हमरा नसीब में खाली दुख के दुख लिखल, कहियो नहीं हम खुश रहै छी। हे कन्या तू ओते नहीं सोच, तोर ससुर इलाज कराबऽ गेल छ, मरि नहीं ने गेल छ, तू ओते चिंता करै छ, तू चुपचाप खा त पहिले, खा खा ना, हाथ धो ल खा त, खा गोटी खाए के पड़तो तोरा। अन्न के अगाड़ी में लऽ कऽ नहि कानै के चाही, नहि तऽ अन्न ओ देह में नहि लगै छै। डॉक्टर की कहने रह, आइ पट्टी खोले के, आइ तोहर घाव ठीक भऽ गेल, बुझलह? हम कनिका गरम पानी केने अबै छियै। माये ई खा कऽ हम दबाइ उबाइ खा लै छी, लेकिन हमरा एक बेर लऽ चलू हमरा ससुर से भेंट कराबऽ, हम अपना ससुर के देखऽ चाहै छी, हमर ससुर कतऽ है, कोन अवस्था में, हमरा बड़ मन व्याकुल होइए ओकरा देखऽ ला। पहिले तू पूरा पूरी ठीक भऽ जा कनिया, तहन तोरा भेंट करऽ लऽ कऽ जेबऽ, बुझलह? खा खा चुपचाप। रे पोठिया। हाँ काका। कहलियो हाँ। कथी? तू अपना लबका मामी घरे जाइ छी कि नहि? असगरुआ काका घरे? हाँ रौ। हाँ हाँ कहियो काल चलि जाइ छियै। अच्छा जाइ छी ने तऽ हाँ, सुन एगो बात। कथी? एगो बात कहबो मानबिही? हाँ कह न, कोन बात है, केला नहीं हम मानबे? प्रिया खो तऽ ककरो नहीं कहबी, तब हम तोरा कहबो, देखी तोरो फायदा हेतौ ओहिमे। हमरो फायदा होता है? हाँ। ए काका तोहर क्रिया खा के कहै छी हम केकरो नहीं कहबो। भतेरी के हमर नहीं। ए, तऽ केकर के? तू ई काम कऽ देबही ने हमर? हाँ। तो तोरा जा बेर कभी ता बेर 500 रुपया देबो। 500 रुपया? हो काका एहन कोन काम है कह ना। तोरा कुछ नहीं करे पड़तो, खाली तू समाद पुगा दिहे। आयो काका समाद पुंगबा के 500 रुपया? हाँ। हो केकरा पुंगबा के है? अरे उहे तोहर लवकी मामी के। काका हम बुझ गेल, एमे प्रेम वाला बात है। हाँ, उहे। लेकिन काम बहुत रिस्क है, 500 में नहीं होतो। करा खातिर ने हाँ। दू चारि खट्टा बेचैयो पड़तै तऽ नहीं दिक्कत छै। वही दुआरे कहै छियौ काका, फर्स्ट दिन है, 1000 रुपया दा न। अच्छा ठीक छै। हाँ। हम बुझ गेली तू हमर कमजोरी बुझ के हमरा तू चूसि रहल छा, नहीं कोनो बात। अभी ले ताबे आ काम कर। ए, हाँ। चुपे चाप नुका के दो दिहे। हो। बुझली? आ ई 500 रुपया ले, आ फिर तोरा देबो जो। आयो काका 500? बोहनी कऽ देलियो जो न। तऽ 500 बाकी रहल। तऽ फिर हल्ला कर, चुपचाप जाइए। होते ल जाइ छै तऽ। अगल बगल देख के। होते। ओ। हाय रे हमर चश्मा, अब तो छौरा चहर जका रह पड़ले ने, चश्मा हटाइए के रख पड़ले। अब के लगेते आ टेढ़ा चलबै तऽ दिक्कत छै। हँ अब कनी तो के देखिए। हाँ ठीक छै। ला भरि मन तू अपन घर दुआर देख ल। कन्या, कन्या, कोन सोच में डूब गेल? आब देख लेला ना घर दुआर, चल चल, तू कनबा तऽ फेर तबियत खराब भऽ जेतौ। कन्या चल। माय केना के बिसरि जइयै हम, हमरा बड़ याद आबैए, हम नहि बिसरि सकै छियै। कनिया अभी तोहर घर नहीं रहि गेल, ई दोसर कोई कीन लेना छै तऽ तू कथी करबै कर रही? नहीं, हमरा नहीं बिसराया, हमरा अपन घर परिवार के बड़ याद अबे है माय। कतऽ चलि गेलै हमर सास ससुर? हमरा मन से ओकरा सबके याद कैला नहीं जाए। कनिया धीरे धीरे चलि चल। नहीं। तू चलै जेबै। हम नहीं जाब, हमरा छोड़ि दो, हम अइये रहब। चल, तू ओइ चलब तऽ तबियत खराब हो जेतौ। चल। कते दूब जलमि गेल है दूरा पर, बस गरुआ छै तऽ असगरे सब काम करे पड़लै ने। मामी, कथी? कथी भेल? कहलियै कि एगो एगो चीज अहाँके दै के हब। हमरा? हाँ। पैसा लेल छियै? नहि, पैसा नहि लेने छियै, अहाँके आशिक न हब। है के हमर आशिक? उल्टा पुल्टा बोल छी, कान के जन में थप्पड़ मार। हाँ। ये मामी, पिंगला बुढ़वा दिया कहै छी, उ नहि अहाँ से बहुते प्यार करी हब। है तो उ प्यार करी तो तू गवाही दे ला अइली है यहाँ? ये मामी, हम गवाही दिया नहीं आयल छी, हम अहाँके सामान दिया आयल छी। या लू। कथी है? देखियौ न कथी है। हमरा देलक तऽ पुंगबा लागी तऽ हम पुंगा देलियै अहाँ लग। हम पिंगला अहाँ के पड़ोसी। ए तू छे? हम अहाँ से पहिलके भेंट कैली तऽ हमरा दिल के घंटी बाजे लागल। ए दिल में घंटियो होइ छै मुझौसा? तू रुक। अहाँ के माथ पर के चश्मा करिकबा, हाय हाय, मुझौसा के है। अहाँ इहे करे पर आइ छी? देख छियो जे गर्दन हम काट देबो खुद के। चल तऽ मतारी लग। ये मामी, एहिमे हमर कोनो गलती न है। हे, चलू ने मतारी पर। नया पड़ोसी छी तै दाने छोड़ दै छी तऽ कथी बुझै छी अहाँ? बड़ कमजोर आदमी। चलू पड़ोसी लग। हमरा तऽ कुछो नहि फुराइत रहै छै। कतनो दालि तरकारी सब कऽ दै छै तैयो बुढ़बा के चटनी चाहबे करी भात पर, जेना पेट में दालि दर ढुकि गेल छै। चटनी बिनु भात नहि छोड़ू ना चलै मामी। छै। हाय ध्रुव, ये यहाँ के बेटा के कथी कथी बुद्धि सिखैले छी? आय कोई तमीज नहीं है अहाँ के बेटा के। क्या लगा कथी? पहले कान पकड़ के हमर बेटा के ले लीजा। आय अही कहू त केओ जे कोनो चीज देतै त देखे पड़ी ने कोन चीज है, किसी जे पुगा देतै। देखियो त यहाँ के बेटा लव लेटर गेला पुगाबे दोसर गोरा के हमरा। लव लेटर? अरे के देलको लव लेटर आ के कर है उ? पिंगला काका न ह से देल के ती, कथी कहल के ती तू लव की मामी न ह, ओकरा ल दे अभी। ए तो धुइया पुता के की था जे कागज में की लिखल है की नहीं है? धुइया पुता के जे कहते सेहे न करतै। आ ई लव लेटर वाला कागज लाओ, हमर मालिक साहब एते तऽ ओकरा देखेबै। लालू आ बेटा के संभाल के राखू। नया धया आयल छी नै पड़ोस में तै लागी छोड़ देलिया, न त हम छोड़े वाली में से नहीं छी। की से की कह देती, संभाल के राखू। लिए जाओ न, हम अपन बेटा के समझा देबै। जाओ। हाँ त से है। आ, होते होते जाओ। अरे तू लव लेटर पहुंचावे किया गेलही? पिंगला काका ने पैसा के लोभ देल के, ओहि दुआरे हम पुंगा देलियै। पैसा देलका? हाँ। कै रुपया? 500। 500? हाँ। अच्छा ठीक छै, कोर फुट्टा पिंगला के तो चल घर चल चल। पिंगला भाई, ओ पिंगला भाई। के छ हौ? कनी बाहर आवा, तोहर लव लेटर लगायल छियो। ये जवाब है, जवाब। साचो? हाँ। कथी कहलकै? दिल मर दे, तू ही एगो आदमी छा हैं, धिया पुता के लव लेटर दऽ के पठबै छा? ए तोरा सबके जे मन में आबै सेहा बदल लगे छ ने। आँय, के कहलकै एहन बात आ कोन प्रमाण छ? आँय। ए हमरा मन में जाय अभी से हम बजै छी, आ प्रमाण देखा दियो तब। प्रमाण देखब? हाँ। हाँ तऽ लाबऽ, देखाबऽ। तऽ तू सब झूठ फूस के बात में लगल रही छ क्या? झूठ फूस? हाँ, तऽ कुछो हइये नहीं त। देखियो प्रमाण हम। हाँ, देखाबऽ तऽ। देखियो। हाँ, देखाबऽ। ए, पठिया है बड़ा सा। अब अब छै। या है प्रमाण। मर्द, एकर बात में पड़ी छ। अरे एक नंबर के तऽ उन अपने नशा बात छ। ई 500 रुपया हमर से लऽ लेलक आ नहीं देबऽ पड़े ताहि दुआरे दुनिया भर के आरोप हमरा में लगा रहल छ। ए तो हमरा सिखबै छा हैं? हमर बेटा नशा करै छै? कहिया ई नशा केलकै से कहता। सब केस तऽ पाइ गेल आ झूठ केना बजै छा तू? देख देख, हे तोरा झूठा आरोप नहीं लगा, हम कह दै छियौ। हाँ। हाँ। झूठा आरोप लगबै छौ तोरा पर? सरासर झूठा। अरे भाई, एक दिन तऽ हम देखबे केलियै आ दोसर दिन तू हमरा कहबे केला, तऽ ई केना झूठ भऽ गेलै हौ? देखला, अखनो कहै छियौ सुधरि जा, आइ दिन से एहन काम नहि कर, से हम कहि दै छियौ। ले हम जाइ छियौ। बहुत देखो ना मारी है। ए, ए, हाय। नहीं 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 नहीं, अरे सर पाइयो ल लेलक आ फसाइयो देलक। अरे बे, एकरा पर हम कते विश्वास केने रहियै। अरे दादा, सार तऽ पैमा निकलल। ई पिंगला बुढ़वा जे आयल ओतऽसँ शहरसँ हाँ कोनो कर्मक नहि महा खत्म आदमी। केकर नाम लिए लगै छी अहाँ ये? ओहनो सबके नाम लिए वाला है। जेहने अपने तेहने ओकर बेटियो रहे, बुझियौ ने। अलै एतऽ हमर बेटी कतऽ है नहीं है कोनो खोज पुछारी रे पागल नहीं। ओकर खानदाने सब तेहने है तऽ अहाँ कथी ओहिमे नया वाला बात छै जे अहाँ कहै छी? कोनो कर्मक नहि, बुझलियै? जेहने कनिया के कहै छी काम करऽ लागी, अहाँ सुकुमार जकाँ बैस गेलियै आ कनिया से काम करबबै छी। ये अहाँ केना एहन बात बजै छी? हम तऽ अपने नहि चाहै छी जे कनिया कोनो काम करऽ। कखनो ओकरा नजरसँ जे हम दूर होइ छियै तऽ अपने मने काम करऽ लगे। कनिया तू छोड़ बर्तन, हम मजबै, उठाउ जैसा। अहाँ आराम करू ने माय, हम छिते छी करऽ वाला तऽ अहाँ कैला करब? हम मोजि लै छी बर्तन। कनिया से काम धाम नहि करैयौ, हो ई तऽ अपने कमजोर है। हाँ आ एकरा असगरिते छोड़बो नहि करू। नहि जतऽ जाइ छी ओतऽ संगे लेने जाउ जे कम से कम मन भुलायल रह। हाँ अहाँ ठीके बात कहलियै। कनिया उठा ना, एक रति दवाई गोटी खेलकै ई टनगर भऽ गेलै तऽ सबटा काम करऽ लगलै। छोड़ दो, छोड़ दो। उठा, उठा, तोरा छोड़ू ने माय, हम धो लै छी। उठा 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 ना, रख। तोरा एक से दिन कहि देलियै तू अभी कोनो काम नहि करबा, अभी तोरा अच्छा से तबियत नहीं ठीक भेल छै, तू उठा तऽ चुपचाप। ये हम खूब बढ़िया जगह ठीक भऽ गेली। देखै छियै यार, सुनबे न करे है। उठा ना। हम कऽ लेबै, छोड़ू ना। आब कथी करी छै कोनो बात के जवाब? कनिया तहूँ कते जिद्द करै छा, छोड़ न दह, जा आराम कर। कर दह, हम मोजि लेबै। उठा ना, उठा ना, उठा उठा। कहली मोजि दै छी तऽ ले हाथ धो, हम चला दै छी, ले हाथ धो। हमरा आगूमे अहाँ काम करबै तऽ हमरा नीक लगतै? तऽ कथी भऽ जेतै? साउस नहि करे है काम? हमरा बैठल नहि नीक लगैया।